के गाँव। अरे चौठारी के भार लऽ कऽ जाइ छी हम आई बहिन के गाँव। जल्दी जल्दी चलै ने भरिया रे, चलै पैदल पाँव। जल्दी जल्दी चलै ने भरिया रे, चलै पैदल पाँव। अरे एक लबनी तारी मालिक हमरो पिया तबे बढ़तै पावर। अरे एक लबनी तारी मालिक हमरो पिया तबे बढ़तै पावर। आ कखनी से चलै छी पैदल यौ, कखनी एतै टावर। कखनी से चलै छी पैदल यौ, कखनी एतै टावर। अरे कुछ दूर जाके एतै टावर रो, तोरा तारी पिए बहु। कुछ दूर जाके एतै टावर रो, तोरा तारी पिए बहु। आ जल्दी जल्दी चलै ने भरिया रे, तोरा पावर बढ़े बहु। आ एकला बनी तारी मालिक हमरो पियाओ तबे बढ़तै पावर। अरे किछु दूर जाके छै का टावर रे, तोरा पावर बढ़े बहु। मालिक हाँ, हाँ। कहलू कि चले चले थाकि गेलो, कनी रुकू ना अतै। हाउ हाउ मछरी सैर जेतै, जल्दी चल। ओ। की नहीं अहाँ रखबौ यो पोखरि के माछ है कन तऽ सरे वाला है, अखन तो देखै छियै लह लह करि रहल है। मछली के देखा के आँखि भऽ गेलै पियर पियर, ढाबूस भऽ गेलै। ठीक छै। जाय जाय कहीं सैर नहीं जाय, ताहि दुआरे रास्ता पे नहीं बैठक। चलो एके बेर ओतै तारी दुकान बैठ। ओह ओतऽ की रो बैसब, ओतऽ जेबे करबै तऽ बैसबै, पहिले एतऽ बैसू। जा जा सा जा, सब तू काम गड़बड़ा देलक, सब काम गड़बड़ा देलक। यौ मालिक अपना पोखरि के कहू माछ गललै हन आय। बाप रे केना बाप। नहीं गलतै? आय मछली जब तक जल में रहे तखने तक जिंदा रहे है, जल से बाहर भ जाए तऽ सीधे जे मुछियार के मर जाए। देखियौ तऽ आँखि पियर भऽ गेलै, आँखि पियर भऽ गेलै। जाय जाय कहीं सैर नहीं जाए। ओह आ तू बरफ थक थका के भात रस्ते में रख देलक। बात करै छी, बरफ परका थोड़बे है से गलि जेतै। अरे कनी लेटो सेट पहुँचबै तैयो ताजे माछ रहतै, बुझलियै कि नहि? कुछो होय लेकिन लेट भऽ रहलै हन ना। आ कहलक तारियो दोकान पर रुकबै तऽ एतऽ थोड़ेक बैठ रहब, थोड़े ओतऽ बैठ रहब, तब एतऽ बुझक जे मछली के जाती ऐसी के तैसी भऽ जेतै। धो तोड़ि के चलू। आहो जे गप करे लगै छी कन सुस्ताइयो नहि दै छी। झाँपि दियौ माछके, माछके झाँपू। झाँपि दै छियै का। चलू चल। एहि तीन बटिया पर से केने मुँहे के रास्ता है कहू? इधर यही मां चलू ना खंजा होता। चलू इहा वाला दिए भाई। हाँ चलू हाँ से चलू। चल हम कहै छी सबे सकाल चली, लेकिन अहाँ जे है बीच में जे है रुक जाइ छियै। देख आँय गे दाय, गे दाय, ई केना महारानी जे छै से बैठल छै चौधराइन नाइत। आइ तक 4 दिन बीत गेलै तऽ बाहर निकलबै, घर के काम काज देखबै कि अहिना जे छै से रानी नाइत बैठल छी? आँय एकर दिन शरम होइ छै? माय हम ही करबै, आइ हमर चौठारी छै, हम केना काज करियै? आहाहाहा, आइ चौठारी छियै, हम केना करियै? तऽ गे मलकिनिया तू ने करभी तऽ के तोहर बाप जे छै से नौकर दऽ गेलौ हन की? चल हम माय बेटी एकरा बना बना के दै छियै खाय लए जा, आ जा, लगै छै जेना जा। बैठल छै। माय आँय ई तू की करै छियै? चुपचाप रह, जे करै छियै से तू एक बेर बाजि सकै छी दाइ, चुप। माय तू कथी कर रहल छी? आँय ए गे कथी कर रहल छै? आइ चौठारी के दिन छै, घर अंगना सबटा जे छै से निपल हेतै, पाहुन परख हेतै, समाज लोक अयतै, तऽ एहने घर अंगना की कहतै? ए चौठारी छै ललमुनिया पुतोह के। तो यह तो बात है ना, भौजी के चौठारी है, तो भौजी संग ना घर निपेबिहे। आहा गे भौजी ने करतै तऽ तू करबी हम करबै? चुप, हम कर सकै छी ना अभी? खबरदार, तू के एक बेर ने कर सकै छै। तू तऽ जइबे ससुरारि तऽ सब दिन करनी तऽ करबे करबी, लेकिन आब भौजाइ एलो, आब एकटा एक चूरू पानी तक ने ढारि के तू पी सकै छी। माय देख भौजी सब दिन करबे करती, आइ ओकर चौठारी छै, असी तो ना कर रहल छी। ज्यादा सटर सटर बटर बटर नहीं बोल दाइ। पूरा अंगना घर सबटा साफ सुथरा कऽ के नीप पोति के सबटा लख ई लार आर जते छै सबटा हटा दही आ चूल्ही चुनगार बर्तन उर्तन एने बताबै छी। माय सबटा तू आइ जे छै साफ सुथरा कर, चूल्ही चुनगार बर्तन आर सबटा माजि कर। और सुन फोफी, हम आबै छौ टोला में सबके हकार देने जे साँझ में अयतै चौठारी बेर में। एकटा काम अगर तू कैलही तब देख लिहे बहुत खराब बात होइत। ठीक छै, कर दही ओकरा भीख मंगा के बेटी के। भौजी ए भौजी उठू, हाँ उठू तऽ उठू। की भेलै दाइ? छोड़ू, अहाँ आइ कोनो काम नहि करबै, और वैसे भी माय अगर कोनो बात कहै है तऽ हुनका बातके अहाँ दिल पर नहि लायब, नहि लायब दिल पर। दीदी अहाँ कते नीक छियै, अहाँ कते फिकर करै छियै हमर। अरे हमर भौजी छै तऽ हम चिंता नहि करबै तऽ के करतै? आँय, आओर वैसे भी साउस माय कनि होबे करै छै करगर, आ माय कनि मायके स्वभावे ओहने छै, ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करब किया। आओर अहाँ बैठू आओर हम अङ्गना घर निपै छियै। हाँ बैठू अहाँ। यौ मालिक। हाँ हाँ। आब कते दूर है यौ? आय ओ ई सब हुनके दियाद फरी के घर अंगना है, आ ई वाला घर हुनके ना भेलै। ओ मतलब पहुँच गेलियै ना? हाँ पहुँच गेलियै। इएह आंगन भेल? हाँ आब आब आ उठाओ उठाओ। दाय ए अहाँ एलियै? बढ़िया का बढ़िया का, ठीक से बाहर के पकड़ो। ओरिया का ओरिया का ओरिया का ककरो दम नहि है अहाँके। ओरिया का ओरिया का ओरिया का। भौजी ये भौजी। बाप दाय हमर कहाँ गेल? कहाँ गेल हमर दाय? आओ ना देखने के जला एलै। रे हम मालिक उधर गेलियो। भैया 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 गोर लागे। ए, खुशी रह खुशी रह खुशी रह। चाचा गोर लागै छै। आ खुशी रहा दाई, खुशी अहाँके रहा। नाम गोर लागू यौ काका, गोर लागै छी। आ निके रहू निके रहू। ए जे गाड़ी ए, गोर लागे वाला तकरे ना गोर लागबै। हाँ हाँ रे दियौ। बैठू तऽ अहाँ, एतऽ बैठू। बैठ। आब तऽ बैठ काका। चाचा बीच में बैठू तऽ कतऽ साइड में बैठे छियै? ओ आबे में कोनो दिक्कत नहि ने भेलै? नहीं नहीं दाई, कोनो दिक्कत नहीं भेला, कोनो दिक्कत नहीं। केहन चिकन हप गप करते दोनों गोरा एलो हन, बुझला? यौ उठू कनि आब। जा जा जा। भैया रे आगे किया बैठबै? पानि भार छका जा है ना। पानी पियू। माय कतऽ दाइ। गेलनि? और सब बढ़िया छ न? सब बढ़िया छै। नीक जकाँ रहै छ न गई एतऽ? हँ नीक जगह रहै छै, हमरा बहुते सुख दै छै हमर सास हमर ननैद, बहुते मानदान करै छै। मानदान करे न? आहाहाहा। भगवान भगवती सब बेटी झूठे कहै सबके छी बेटी कि जानै छै ओहिना मानदान। बजै छ का? झूठ आँय? नहि कहै छियै, सच्चे कहै छियै, हमरा बड मानै छै। अहाँके कथे लगे है? नहीं अहाँ पर तो भरोसा है। तब? भरोसा है रे, तें दुआरे ने अपना बहिन के जे है नी घर बर खोज के शादी विवाह के लिए है, जो सुख संपत्ति से रहते। कथी हेतौ? जा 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 जा। मालिक चश्मा किया खोल लेलिए? बहुत सुंदर दाई के घर आंगन या बहुत बोतिया सुंदर। बिन हमरा है के बोतिया आहा। बिन देने जा देखियो देखियो। एने भनसा के घर भ गेलै नै? हँ काका ई भनसा घर भेलै, ई हमर रूम भऽ गेलै। हाँ। ई सासू माँ के रूम। अच्छा। आ ननैद तऽ अपन सासुर के में रहै। मेहमान रहै छै। ई ननद भला? हँ ननैद। आहाहाहा, देखक देखक कते सुंदर विचार सब है हिनका। आय आइए की ये अहाँ नहीं से घर जाब से आँय? अहाँके कहले अहाँके कहिया भारी तक लगै बाप छै? के देरी ओगैर के रहबै? अहाँके भारी लगै छै? छी अपना हम बाप घर में तऽ अहाँके भारी लगै छियै? नहीं नहीं हमरा क्या भाई तब लगबै उएह तब किया? कहलहुँ अहाँ हँ। बजली किया? हाँ? अहाँ बजली किया? ला दाई एने कुर्सी लगा। काका ई दीदी हमर छै ने बहुत ही मानै छै हमरा, एकोटा नहि काम करे लए दै छै। घर में हम रानी जकाँ रहै छै, मलकाइन जकाँ। गे एनाहिते मानदान करता दाई तोरा, एनाहिते मानदान करता सब। आ काका, नीक बैसा, जकाँ बैसा, बैसा, सुनबहक न तऽ तोरा बड मानदान ऐ। करता सब। जा मजा किया करै छी? अहाँ बैठू बैठू अहाँ आराम से। बैठते तऽ छी। हम तऽ बैठू ने तऽ। देखू देखू। तऽ बैठू ने तऽ। हे हमरा खेल नहीं खेलाओ, हमरा खेल नहीं खेलाओ, हम बुझै छी। हमर मर्जी जखने बैठबै हमर तऽ मर्जी अहाँके खेल खेलबै के तऽ। बुझियौ हाँ? बुझियौ, एहि बात के जवाब है आय? किया नहि जवाब रहतै? आ काका हाँ दाई। घर ओरिया में के मम्मी बैठ। बाबा सब ठीक छै ने? सब ठीक कथी हौ। अइले हन? ओ my गोर लगै छी, गोर लगै छी। हाँ नीके रहू। चौठारी के भार लऽ के एलियनि हन। आ हाँ चौठारी के भार लऽ के गोर अइलियै लगै हन। छियनि मलकिनी। हाँ अहाँ भरिया भेलहुँ? हाँ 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 भरिया भेलहुँ। ओ भरिया आइयो? नहि भेलै, ई हमर काका। ओ अहाँके काका। उएह तऽ ई भार लऽ के अइलियै हन? हाँ भार है का। और भार? आय और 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 कौन भार? यह दूटा भार लऽ के एलहुँ हन, यह मछली के भार है, हैया देखियौ। ई दूटा माछ? हाँ हाँ। आइयो आ दूगो माछ से की हेतै? हमर जे सर कुटुम्ब सब आयत, हमरा नैहरा के आयत, हमर बेटी जमाय सब आयत, तऽ ओते भरि घर जे कुटुम्ब सब अयतै तऽ कथी हेतै? दूगो माछ से फोरन पड़तै? My रे चौठारी में जे विध होइ छै वएह हिसाब से नाम लेलहुँ हन। आँय अब अहाँ 20 किलो 25 किलो जे बनायब तऽ अपन पैसा से खरीद के खर्चा चुप करियौ। रहो। अरे मलकिनी अहाँ बेटा वाला छी, अहूँ के खुशी कुछ हेबाक चाही। अहूँ खुशी में 10 किलो लगाओ माछ चाहे 20 किलो आनू। यौ अरे भरिया जे लुटबै के है से अहाँ लुटा जे छै से सकै छी। गाँव बड़गाँव जाइत हेबै भार लऽ कऽ लेकिन अहाँ जे छै बीचमे अहाँ नहि बाजू। ऐ यौ, ई जे विध छै तऽ आइ छै जे पुतोहके ओहिठमा चौठारी के भार अयतै आ भरि गाँव के जते सर कुटुम्ब सब एतै सबके खिएबै पिएबै कि अपना पैसा के। जब हम अपने पैसा के मछली खिएबै तऽ अहाँके कहलहुँ ने भार लऽ कऽ आबै लए, चुपचाप लिअ भाड़ा लऽ कऽ जाउ। माय देखियौ, भार जे विधे के हिसाब से लायल जाइ है। मुझे यहाँ 50 किलो कहै छै तऽ हम कतऽ से लैतियै? अच्छा ई छोड़ू, एहिमे कथी छै से हम देखै छी। हटू तऽ, आँय एहिमे की लेलियै हम? एहिमे साड़ी है का, चूड़ी भेलै, ओहिके बाद जे है सेन उनेलता भेलै, बोरलिंग भेलै। हगा चुप, तू सिंगार नहि पटार के बुझबी। सामान भेलै। सिंगार के सामान तऽ है। ऐ यौ, ई अहाँ जे छै से देखियौ तऽ ई कोन पेठिया पर से ई साड़ी अहाँ लऽ लेलियै हन, ई चूड़ी लऽ लेलियै हन, ई सिंगार कथी लऽ लेलियै हन, कथी छै यौ? आँय बुझाइ पड़ैया कि हम बेटा वाला छियै तऽ भर भी खाइ ने अहाँके देखा रहल यऽ की कि अहाँ जब हम भिखमंगा माय छी। अहाँ कथी खोजि रहल छियै? जे भार होय के चाही से तऽ हम लेबे केलहुँ हन। माय आब कहबै कि 10-20 गो होय के चाही भार, से थोड़े होइ छै। अच्छा ठीक छै। क्षमता के हिसाब से लोक लबै है। माय जे जुड़लै से तऽ आनलक हन ना। एने आउ, एने आउ भरिया। ओह। अहाँके हम की जते करै कहै छी? छी कथी करै छी? हमरा कथी एक नहि थप्पड़ यऽ। मारबो कि ठीक कर देबो तोरा। माय तऽ चुप, तू बेटी छै तू नहि। एने आउ भरिया, एने रुक। तू छोड़ दे ना हुनका। देखी लिया भरिया, एना के धर। देखियो देखियो जा, देखियो। जा, जा, जा। जा, ई कोन बात केली? भाय काका, अहाँ राखू एकरा। बाप रे बाप, टोला मोहल्ला के सब कथी के हंगामा? जा जा जा, कथी के हंगामा होय है? कथी के हंगामा होइ छै? देखे नहि छी कथी के हो रहल अरे छै? माय खिसियाइ छथुन हमरा पर। गोर लागै छी बाबू। माय के समझाउ ना। खुशी रहू, खुशी रहू। राखू तऽ, राखू तऽ। माय खिसियाइ छथुन, एतने किया लेलियै? अरे की भेलो गे? कथी ला एना करै छ तू? तू जेना कहि रहल छी कनि समझब। दूटा माछ लऽ कऽ जे एलहुँ हँ तोहर सार से कह जे एते जे पाहुन परक अयतै तऽ ओते मे हेतै? गे पाहुन पर अखन एले नहि ना, एतै ना तऽ जेतै। बुझल जेतै। आब कथी ला बेचारा बेइज्जती केने छै इतना? चुप, ई नहि बखाना केने छै? कहि चुप था। सुन पहिले, तू किया बेइज्जती कर रहल छी? किया तू एना करै छी? आँय, दोसर के सामान पर तोरा किया लोभ हौ? हम गार्जियन छौ, हम नहि बुझै तोरा छियै किया गे। दोसर के सामान पर लोभ हौ? चुप, हमरा बीच में जे छै से आबे के कोशिश नहि कर। एनी आउ, एनी आउ। की कहै छ? की कहै छ? की चाहै छी? एक तऽ अहाँके बेइज्जती भऽ रहल है, तऽ हमरो बेइज्जती भऽ रहल यऽ। आँय अब की ई कहै? कते बात हम सहब? आँय, अहाँके बहिन के चलते हम अपन सौंसे मुँह तेहन दाबने छी। झनकटा है जे बाते नहि बुझै है। छनकटा है, अपना आनलिए है छनकटा। आँय अहाँके चलते हम नहि कोनो बात बाजै छियै। कहै छै कि हम अपन इज्जत के उछालू। नहि नहि, तू तऽ बजबे नहि कर। की करबक आब, हमरा बहिने किस्मत में इएह घर लिखायल रहे। देखियौ मालिक, हम सीधी सी गप कहब एकेटा कि अहाँ बुते एतऽ नहि फरियाइ वाला यऽ। अहाँ अपना बाबूजीके बजाउ, मालिके अथुन आ तकर बाद फरिया देथिन। अतः हम नहि वापस लऽ जायब आब, दोबारा हम वापस नहि लऽ जायब। से तऽ अहाँ ठीके कहै छियै। मोबाइल यऽ? मोबाइल है तऽ लऽ। लिअ, धराउ धराउ हमरे मोबाइल से। ठीके बात कहै छी, बाबूजी के बजाय पड़तै, नहि तऽ ई समस्या हल हुए वाला नहीं है। नहि हैत तऽ। हेलो बाबू, बाबू एतऽ दाई के साउस जे है सबटा भार के घुमा रहल हन का। बौआ घुमा रहल छ? हाँ, उ कहे एको गो भार एतऽ नहीं राखू, एतऽ से घुमा के ला जाओ भिखमंगा के बेटा से कहै है। हम आबै छी तऽ घुमबै तऽ नहि छै अभी। जेना है तेना तू जल्दी टेम्पू पकड़ के आब। ठीक छै, ठीक छै, हम आबै छी। ई मामला के तू ही सुलझा सकै छहक। राखू, जल्दी आब। राखू ना। तू हमरा सार के बेइज्जती कर ठीक नहि केलही। गे दाय, गे दाय, अरे चकठवा, दू दिन तोरा बियाह के नहीं भेलो आ तू ससुराल के जे छै से पक्ष लिया लगले, गुण गावा लगले। ज्यादा लबर लबर करबी ने तऽ दुनू प्राणी के कंठ पकड़ के अंगना से निकालि देबो। जतऽ मन ततऽ जो। कथी ला नाटक केने छ, बखारा केने छ गे बेफालतू भैया के? सही कहै छौ, सही कहि रहल छौ भैया। कहि सही, कथी सही तू कहि एना किया रहल छौ? बजै छी गे? आँय अरे केना नहि बात बाजी? कही तऽ हम तऽ केकरो घर के पुतहु छियै ना? आँय हमरा आउ, साथे जाना बैठू। पड़तौ। मान की भेलै? की होतौ? बैठू तऽ, बैठू। हाय, ओकरा दू चकठवा आउ, आउ, बैठेबी रे? बैठू। आँय एक मिनट नहि छै। हाँ, ये बता भऽ गेल। हाँ ए माँ, नहीं चले। ए माँ, कथी ला बखेरा खराब कर छ? बखेरा खराब केने छ? भार छियै भार। नाटक तू करै छी, नाटक। कहि देलियौ हन, एक बड़ नीक लगै छै। हमरा घर के मुखिया ने। माय, हम हाथ जोड़ै छियै, हमर भैया के और काका के एते बेइज्जत नहि कर। तू लबर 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 नहि करि सकै छै। तू नया नबेला दुल्हन के तू अथी बेइज्जती। भाग हमरा घर से दुनू प्राणी। ऐसा नहीं चलू हन। अहाँ दादाजी छला पर। गई तोरा मरना हार ना चाहे हम दे पर। बाबूजी बाबूजी गोर लागै छी। ज्यादा बाबूजी, करै छी। भिखारी आबि गेलै हन भीख मंगा। भीख मंगा छी हम। कथी छियै? कहाँ छी भीख मंगी? ज्यादा छै कहलक मार डंडा से ठीक कर। ओ के ठीक कऽ दे। बात पर आगे बढ़। बेसी आगे बढ़ाउ ने बात के। जीभ पकड़ के हम काटि लेब। भागो भाग। देखै छियै। सीधे भसका। बाबूजी, सीधे। जा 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 जा। बुझाइ छै। हाय छोड़ा दे रे। छोड़ै वाला। बाबूजी बाबू हट हट छोड़। ओकरा मोन बड़ बढ़ि गेल। छोड़ दियौ ना। ओकरा मोन बढ़ि गेल। नीक लागल लड़ाइत, नीक लागल लड़ाइत। जा लोग सब की कहतै चल के बाबू हमर दादा जा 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 दबा जा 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 के दांत काटि लेलक रे टुनकी। जा। रे टुनकी गाल के लगिया गुद्दी निकालि देलक हन। और निकाल दे। बेसी झगड़ा करऽ जाय जा। मालिक स्टॉप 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 बाप रे बाप रे माँ के चुप लागे गोर लागे बाबूजी गोर लागे छी बाप रे ये केहन भऽ गेल आगे रे गई दाई गई गाल में तेहन का दांत कटल गो साफ लगे छो हमरा ऊपरे प्राण निकलल छो। जल्दी हमरा डॉक्टर लगे ल चल कोनो हॉस्पिटल। हाँ। भैया सुन की बोलो ल जा डॉक्टर लग। हम ले जेबो ई अपना गलती के अपना पनामा भुगत लगे बाप, ठीक आगे भेलै जियो। ठीक बोलो तोरा ठीक बोलो चल अब मोटका सुइया पर दो तो पता चल चल ए, चल माय गे। चल ए अंगना अंगने में रहो आबै छी हम आके लऽ। भैया हम माछ बना लिए कि ने? अब तू माछ बनाया माछ के पानी में भिगो हमरा से मतलब बस मालिक के नहीं यौ। अहाँ तऽ बड बुझै छियै। हट। भाक भाक करै छियै छियै। केहन चिकन झगड़ा होइ छलै लहे लहे झगड़ा होइ देतियै। आँय रस मिलै छल हमरा। अहाँ जाके ढाई सीन गाले में दांत काटि लेली। चुना लाल हाँ चुम्मा लै छलै भीड़ में दांत गड़ि गेलै। बुझल चुम्मा लै छलियै तऽ दांत गड़ि गेलै। हाँ बाप रे बाप केहन मालिक है कन खेल से नहि जाइ। चलो जल्दी इधर बाबू चलो की धरफड़ायल किया छी अहाँ? किया धरफड़ायल छी अहाँ? नहीं नहीं अब हम नहीं चाहे छी कि फेर से बेइज्जती भ जाए। अब जे हमरा बाबू के जे है देखियौ त देखियौ त केहन चोट लागल है। एतऽ टेटर फूलि गेलै। आय आ कक्का के तोरा कतऽ की भेला? की कहै छ बौआ पाछे में लागल हन कैस के धक्का आ ओहिमे दूगो फट्ठी करै गेल है। देखलियै आय कम से कम दू दू बोतल पानि दुनू के चढ़तै तब जाकर शरीर में फेर जाय भैया खूब बात होतै। खाना साना खा के जायब ना? नहीं दाई। हाँ कम से कम खाना पीना खा तू के ही जायब। खाना पीना खो। अब हम सब खाना खिना के जाय खा के लाग नहीं रहलियो। या कथी ना कम से कम खाना पीना खा के नहीं खाना हम नहीं खाए। हॉस्पिटल जाय के या आ नहीं जब टाइम पर तो वो हड्डी नहीं जुट पे। काका खाना खा लेतिए ना, नहीं चाय तो- पी लेतिए। छोड़ ना उ सब। बाबू चल बैग राखू ना चलू ना। नहीं अखन हॉस्पिटल जाय के छै कनी। चल बैग राखू बैग राखू मालिक। बैग रख दिए? हाँ रख दिए चलो। हल्ला चाय होता तो कम से कम पी लेते। नहीं नहीं छोड़। नहीं भोग ले भोग ले। पीऊ चाय यहीं सब खाना पीना बिना खाओ। ई चौठारी ठीक के है। सामान और घर पे। बेसी केते कऽ को कऽ कुटुम छोड़ देखलू लेकिन एहन कुटुम नहीं देखलू घिनमा घीट वाला। देखलिए सब्सक्राइबर बाबू आय रे चौठारी के भार एलै तऽ सुबह सुबह के रख लिए के चाही घर में। आय देखलिए कते बड़का घिनमा घेट केलकै रखवा के रखलकै लेकिन घिनमा घेट कऽ देलकै।